बाप रे बाप छौड़िया की हे भगवान एक घंटा से इएह धोइ छी आँय माय मरि गेलो काल हमरा पर के छोड़ि देलकै आइ तू जनमल नहि रहती तऽ हम आराम से ऐसो आराम से रहतियै ने सब कपार बोझ पर एकदम पड़ि गेल छै बियाह शादी करनाइ छै सब कुछ करना उठ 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 कखनी तू कपड़ा धोबी कखनी माल जाल के सानी लगेबी ए एक घंटा से लोहिया धोइ रहल छै लोहिया माय रे तऽ पढ़ै लिखै लए एकदम फुदुर फुदुर पढ़बै तोरा पढ़ै लए देबो ओते हमरा लग पैसा नहि यऽ जे पढ़ै लिखै लए हम तोरा पैसा खर्चा करियौ तोरा पीछू जल्दी जल्दी धो ने एक घंटा से धो रहल छी आ ओ के धोतो तोहर माय धोतो आँय मरि गेलो जे फुलवरिया तीप देर के चलि गेलो तूहो चलि जेबही सही नीक रहतियै काल कहीं के हे भगवान कथी ले एकरो माय के संग संग एकरो सौतीन के संग संग एकरो किया ने मौत भए गेलै मरि जती चलि जती से नीक रहो जल्दी जल्दी धो ने जल्दी जल्दी धो ने दिमाग खराब करि कऽ राखि देने छै आँय तामे कहतै मिरचैया वाली अपन बेटीके नहि देखै छियै तू हमर बेटी छी हमरा कोखिसँ जनम लतियै ने से हम अपन बेटीके फूलसँ पानिसँ बढ़िआँसँ नहैतियै दूधसँ नहैतियै तोरा हम नहेबो आँय अहिना रह अहिना अहिना सुखल टटायल जकाँ रह आ मरि जेबही ने तऽ जाकऽ श्राद्ध करि देबो तोरो सौतीनके जगहपर सब बाप रे बाप हमरा तऽ कुछ समझमे नहि आबै छै ई कथी लए काल हमरा घरमे छै केहन घरमे हमर बियाह भऽ गेलैए सौतीनके बेटीके छोड़ि देलकै ताहि घरमे हमरा बियाह भए गेलैए कोनो नीक जगहपर बियाह शादी हेतै से नीक रहै जल्दी जल्दी धो ने ई सबके डिब्बा डिब्बी कते माटि मुट लागल छै साफ कर ने पूरा घरके साफ करै लए छौ एते काम पड़ल छै तोरा हम बना बना कऽ देबो खाय लए थार हैं अखनीसँ सब काम सीख आ नहि सिखली ने तऽ एक दिना भगा देबो हम कटोरी लए कऽ रोड पर भीख मांगैत रहियै जल्दी जल्दी कर ने जल्दी जल्दी कर ने दिमाग चाटि कऽ राखि देने छै दिमाग चाटि कऽ राखि देने छै केना केना धोइ छै हैं कोनो चीज सफा से नहि करै छै कोनो चीज नहि केना फेर मूड़ी उठा कऽ धो ने लागै छै कनिया रह कनिया जकाँ करैत रहै छै आइ जल्दी जल्दी नहि करि कऽ काम एली 2 मिनटमे तऽ देखी हम आबै छियौ घरसँ तकर बाद तोरा कहलियै अथी हाँसू लए जतियै हँसुआ मिरचैया वाली मिरचैया वाली हमर नहि देखै छै अंगनामे जे बाप सब अते जाड़मे बर्तन माजै छै बौआ आँय तोरे से बर्तन मजबै छै तोहर मम्मी कतऽ गेलो माँ घरमे छ कतऽ गेलो एकर छौड़िया भेलो कि आइए आइ ने एलू या कहलियै कनि अरती हाँसू दिअ ने आ कहलहुँ एकटा बात हाँसू कतऽ से देब हम हाँसू के अथी दोकान खोलने छियै एहिठिना बाप भोरे रे, भोरे दिमाग किया एना एहन बात बाजै छै? भेलो ने अखनी तक ओकरा लगरे छी ले ना जल्दी बाथरूम जो ना साफ कर दे बर्तन मजबै छी पकड़ ना। ठार मे बता पकड़ ना। आइए जल्दी जो बाथरूम साफ कर दो चिकन से ना सुनो ना सुनो बाप रे ये एकरा से बर्तन बाथरूम अहाँ टॉयलेट सफा करबै चाहिए केना के अहाँके किया ई ने चाहिए? साफ करेबे किया ने आय हमर सौतीन मरि गेलै से इहो मरि जतियै तऽ नीक रहतियै नहि। काल छै काल हमरा खातिर हे भगवान एना एकटा बात कहू तऽ दुनिया में के जे जन्माबै छै वएह टा माय होइ छै आ तब जे की? पोसे पालै छै ओ माय नहि होइ छै कथी के माय आँय? आँय किया अहाँके पोसबै जे अगर बाप कए के आनलक इएह खातिर ने आनने है जे हमर बच्चा के नीक से राखतै अच्छा। आइ घरवला नहि यऽ ई घरमे छै। तऽ एकरा दुख दै छै तकलीफ दै छै हम तऽ लोगक मुँह से सुनै छलियै जे अहाँ एना एना दुख दै छै आइ तऽ हम आँखि से देख लेलहुँ यऽ आँखि से देख लेलियै ने तहिना देख कर रहि जाओ आ बेसी फटर फटर नहि कुछो एहन बजबै तऽ हमरा जाठा जकाँ नहि बर्तन में हैत कोइ। चकल किछो भए जेतै बेदरा के तऽ की भए जेतै करतै? तऽ मरि जेतै माय के बगल में श्राद्ध भए जेतै आगे आँय? बाबू सब भए जेतै हम तऽ कहै छियै भए जाय नहि ऐ, कहू, जल्दी जो ए, टॉयलेट साफ कर दो एहिठिना रह। हम अहाँ दए एहन सुनना तऽ छलियै रे लेकिन आइ आँखिसँ हम देख लेलियै जे अहाँ एहन कठोर भितरीके छियै कठोर किया ने नहि रहबै एकटा बात कहू तऽ किया ई ने बेदरा रहबै? बेदरा एरदी टोपियो टा ने लगा देने छै देखियौ टांग मे एकटा चप्पल नहि यऽ किया केना रहतै? केना के एहन के नीक लागैया ये हँ से कथी लए करलियै हमर सब सहनता पूरै लए हमर बकल के बाल बच्चा हेतै ऊ ऊ बामा के पोता ऊ हमरा एकरा खातिर हमरा बाल बच्चा पैदा अच्छा नहि घर करै वाला छै के लिए तऽ घरो वाला के कोनो चीज सेहनता हेतै ने जे हमर बेटी छै एकटा अच्छा। घर वाली बेचारा के आधे अथी में चलि गेलै घर वाली आब ओकरा रोगे एहन भए गेलै रोग भए एहन गेलै समस्या ने अथी भए गेलै चलि गेलै दुनिया माइये से के रोग हाँ? एकरा पकड़लै ई कुलक्षणी आगे खातिर बाप हमर सब। घर वाला कहै छै कि हम हे, बच्चा नहि पैदा एकटा बात करबै अहाँके हम कहि दै छी कथी बेदरा कहि के देबै? नहि किछो कहू नहि तऽ अहाँके बड़का भारी शराप लागत से कथी के बुझै शराप? छियै ककरो जनमल छलै कोइ के जनमल हमरा छलै शराप लागतै ओकरे नहि ई हाँ? शराप लगा कहै देने छै कि छै जे अगाड़ी में तकरा एक सौ दुख दै छै आ पछाड़ी में कहै छै हम आओर चारिटा ऊ जन्मेबै अपन कहि कऽ। खून के हाँ? जनमल रहतै ऊ कोइ के जनमल अहाँके रहतै घरवला के जन्म जन्म नहि छै भेल नहि भेलै नहि छै एकरा खातिर हमरा बाल बच्चा नहि दै छै पैदा करै लए आ ई बाल नहि बच्चा- रहतियै तऽ हमरा बाल बच्चा पैदा रहतियै एहन सुन्दर बेटी यऽ सुन्दर बेटी भेलै बेटी। यऽ छुछुन्नर आ एकर माय रहती एकर माय के आत्मा कतेक कानैत हेतै से कहू तऽ पहिले हाँ आत्मा काने हेतै तऽ लए कऽ किया ने गेलै अपना सिराना तर मे राखि लतियै के पजरा के लगे मरै छै के मरै छै के ककरा लए कऽ चलि जाइ छै संगमे अहाँके जे अहीं मरबै तऽ अहाँके धिया पुता संगमे चलि जायत की पता काल्हि अहाँके धिया पुता हैत अहूँके एहन दिन भगवान नहि देखाबऽ अच्छा, किछो अहाँके भइए मरल जायत छै, किया होतै? आँय, तऽ किया काल्हि अहाँके आत्मा नहि कानत जे हम मरल छियै हमर बच्चा सबके लोक दुख दै छै कहि कऽ आँय? ए जहिया हेतै तहिया हम देखबै अखनी हमरा लए अथी नहि दियौ डायलॉग किछो अपना पकड़ लियौ अपना एक पकड़ क्षण लियौ। सोचियौ हमरा जे नहि हँ, सोचै के छै अपन घर वाला के जनमल छी अहाँ कोनो अनकर जनमल तऽ नहि छी पड़ोसिया के जनमल तऽ नहि छी सौतीन के जनमल आँय? छियै ई सौतीन के जनमल मनुष्यनी छियै कुलक्षणी छियै ई कुलक्षणी कहिया से बच्चा पैदा सब लेलकै टॉयलेट हमरा? बाथरूम नहि सफा करबू से हम कहि दै छी हमरा हम एहिठिना ऐ, छियै अखन एकरा सब समाजमे बाथरूम छियै। नहि साफ अगर करबै तऽ एना की ना करबै? करबै ने तऽ हम 10टा लोक के जमा कए देब अहाँके घरमे से हम हे बुझि लियौ भगवान अहाँ हाँ। 10टा करू कि 20टा करू हमरा ककरो से मतलब नहि छै एकरा से घर मतलब दुआर के किया ना काम रहतै? नहि करबै नहि, तऽ कथी आब तऽ करबै हमरा एते तऽ था भए गेलै जे अहाँ घरमे छियै नहि हाँ नहि छियै नहिए छियै नहि आ छियै। अखनी जेहन बर्ताव अहाँ करै छियै ओ तऽ सौतेलियो माय से अहाँ बदतर कए रहल छी हाँ। बड़ी सौतेली माय छै ने ओहि सौतेली टोलमे माय की? ओहि टोलमे छै ने हम्म। जिला वाली छै ने चारिटा धिया पुता सौतीन के राखने छै जा के देख आबियौ केहन के राखने छै हाँ जाउ तऽ अहाँ लऽ हाँ? के जाउ ने एते माया दया लागे ले के हम हमरा लए जाना से जब भए जतियै ने तऽ बहुत कुछ हेतियै दुनियामे एक दोसर के ई बात लोक होतै पूरतियै। एकरा से जे घर के दोसर काज घर काम नहि करेबै तऽ अहाँ करि देबै घर के काज काम हमर आँय? उराज काज एकरा करे वाला यऽ की करबै नहि, की एकरा करबै बात कहू, उराज काज करे वाला यऽ उ बेदरा नहि, नहि तऽ नहि खाली उराज काज खाय ले करे वाला। हेतै, कनि ठुसल बढ़ऽ हेतै। दियौ, कनि नमहर हुअ दियौ ए पकड़ ना के बड़ा माया लागे छौ चल ना जो ना साफ कर कर निकल ना जो ना, जल्दी जल्दी एकटा साफ कर बात कहै फुर्ती छी हम मिरचैया वाली एते एते तनिक अहाँ दुख नहि दियौ बच्चा के बुझलियै कि नहि नहि तऽ हम अहाँके घरवला के फोन करि कऽ कहब घरवला घर वाला की करतै घर वाला की हाँ। करतै हमरा घर वाला के कहबै रे मुंसा तोरा रहै के छौ हमरा लए के तो रह आ बेटी लए के रहै के छौ तऽ बेटिए के आगू पीछू कर हमरा मतलब नहि छै छलियै ओकरा सब दिन कहि रहियै बियाह शादी जे करै छियै तऽ कनि देख सुनि कऽ करू आ कनि हाँ। सौतेनी आनै छियै सौतेनी माय आनै छियै तऽ कनि नीक अहाँ जे आनू देख सुनि के लेकिन ओकरा अथी दै रहियै लेकिन हमर बात नहि सुनलक रास्ता जे हमरो की देखबै करबै रहियै बियाह बात छलै जे सुनबै रहियै अरे बियाह करके घर में रह जतू तऽ ठीक रहतियै ने केना के एहन बात बाजै छै केना ये बात के? करती लाज शरम यऽ कि नहि ये लाज हम अहाँ शरम। घर में की करैया आबिये तऽ फेर बड़ा रास्ता देखबै रहियै ने बढ़िआँ से रास्ता पढ़बै देखबै रहियै छियै ने ने आँय? अहाँ अहिना करू की पता? हम जाइ छी 10टा लोक हमरा पीठ पीछू हम जब बियाह करके नहि एलियै तऽ हमर मुनसा संगे की डायलॉग बाजी करेबै की कहेबै एहन नहि बात कहेबै नहि कहू ने तऽ कोनो भरोसा यऽ एहन बात जे अहाँके कहबै तऽ हम्म। अहाँके घर वाला लए कऽ हम किया हमरा घर वाला नहि यऽ कि चारिटा धिया तऽ पुता फेर नहि कथी यऽ लए अपन घर वाला के सिखबू ये जे ए रास्ता पर नहि चलू एहि रास्ता पर चलू हमर घर वाला के सिखबै वाली अहाँ के अच्छा छियै? एलू तऽ एकर हाँसू मांगै लए हाँसू अहाँ मांगै लए। एते खड़ा आइ बच्चा के आइ तऽ हम कहियो तऽ अंगना घर तऽ नहि आबती हम तऽ कहियो अहाँ अंगना घर थुकबै अहाँके आदत यऽ हाँ। छिछुएल घुरै छियै भरि गामे गामे टोले टोले बाप आँय? के कह सकते के ककरो अंगना कह घर सकतै? अहीं के अंगना हम साल में एक बेर सतेली आबै माय छी। छियै सतेली माय छियै तऽ कथी सौतेली। सतेलिए जकाँ करबै ओकर कोनो माय ताय नहि छियै ओ आइ हमर अहाँ देखा दुश्मन छियै हमर प्यार के मोहब्बत दुनू सिया बहू के बीच में कांट छियै दीवार छियै ई कांट जहिया हटतै तहिया हम दुनू टा मिल जुल के एकटा आराम बात से कान रहबै खोल के सुनि लिअ काँट अहाँ ओकरा मानना छै ताहि दुआरे अहाँके काँट लगैया बेटी के रूप में देखू ओकरा बेटी के अपन रूपमे? घर वाला के जनमल के रूप में ओकरा कथी लए देखू देखबै? तऽ अहाँके इएह धिया पुता से अहाँके संसार चलि जायत बुझलियै कि सौतीन नहि? कहीं के आ एहन- रोग कोन धरना रे बच्चो के लए के चलि जेती तब ने ई कुलक्षणी के छोड़ि देने छै जेहन हमरा ओ छलै ने आ ओकर चारि आना नहि आ चारि आना नहि छियै ने, तऽ हम अपना लए जाइने छियै, लेकिन की ताहिने छियै। करबै भगवान तऽ नीके आदमी के उठा लै छै एहन एहन के राखि दै छै कतऽ दुनिया कतऽ मे। से ई एक घंटा से बुझलियै ने? लोहिया नहि भऽ जाइ छै देबै नहि देबै ने तऽ कोनो बात नहि छै जाइ छियै लेकिन बच्चा के अहाँके कर्जा खेने छियै जाइ हम छियै, हम कचिया सौंसे देबै कहि देब हम सौंसे गाम जाउ ने हाँ। कहि देब आ कुछो